भगवती मैया खातिर डलिया बनेबै, मलिया के देबै डलिया गढ़ गढ़ क। भगवती मैया खातिर डलिया बनेबै, मलिया के देबै डलिया गढ़ गढ़ क। भगवती मैया खातिर डलिया बनेबै। सुनाला देखो देखो, अरे तू किया आबि गेलही? हे भगवान, एक मिनट लग तो छोड़ के जाइ छी त ई घर से निकल जाय, गिर उर पड़बे कते चोट उट लागि जेतौ। आँ? अरे कोई नहीं छले बेटा, हम काज करे छी, देखे ने छ। आब बैठ बैठ त। अरे बाबू, काज करे छले, हम डलिया बनावे छलिए। देखे ने छ, सोमवारी सोमवारी में बड़ डलिया बिका है। पूजा पाठ जब लोग करे जाए है ना, ती डलिया खरीद के ल जाए है तब पूजा पाठ कर। हमरा पता है बेटा कि तोरा हमरा बिना एको मिनट नहीं नीक लागे छौ, लेकिन की करबह, माइल ना 50 गो डलिया के ऑर्डर देने छथिन, ताहि दुआरे हमरा डलिया बनाबऽ पड़े है, और नहीं बनेबै तऽ फेर केना होतै? 2 गो रुपया कहाँ से एतै? आ बाबू, आराम से बैठ, आब तऽ आब। की भेल हमर बेटा के से नहि जा। हे भोला बाबा, देवो केला संतान एगो तऽ नीक देता, ई केहन देला कि रोग से ग्रसित रहै छै। हमरा तऽ हमेशा चिंता लागल रहैया कि केना के हमर बेटा के जीवन कटत, केना के जीवन कटत, की हम करब। हमेशा चिंता में रहै छी एकरा लऽ कऽ, की करू नहि करू, कुछो नहि फुराइत रहैया। धर दुनिया में एगो संतान है, एकरे पे पूरा जीवन निर्भर है। हाँ बाबू, खाब बेटा, बस कुछ देर रुको ना, एकरा दूगो डलिया बना ले छी, तैयार कर ले छी ना, तब चले छी, तोरा खिया देबो हम कुछ, ठीक छै? हाँ, रह, अते रह, अते रह, हमरे पास में रह, नहीं जा, नहीं छोड़बो तोरा अकेले। कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम। ये हाँ। की कहै छी? की कहू ने? अकेले जाय में नहीं निमन लगती ना। हाँ। चौरा पटियाली के कहतियै चलेला। उ थोड़े जात, कहबै तऽ। ए, चौरा पटियाली के कहबै ना तऽ जरूर जेतै, आ जते आदमी जाय ना ओते निमन लगैत रहै बोल बम बोल बम करे में। ई बात तऽ सहिए छै, ढौओ ने चाही। आँय, जाय ला तऽ कोनो बात नहि छै, कहबै तऽ ओकरा बेचारे पाइ रहतै, कौड़ी रहतै तब ने जेतै। ये किछु पाइ करी ओकरा हेतै आ किछु अपना सब दे देबै, जते आदमी के ले जेबै ने एते धर्म होइ छै। चलू ने तऽ, अहाँके मोन या तऽ कहि देबै ने की छै। हाँ चलू। चलू। चलू, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। मिठू, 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 बुझै छी तोरा भूख लागल छौ, ताहि दुआरे ए ए कर रहल छै। नहि मिठू, अच्छा डलिया बना के दै छियौ तोरो खाना, कैला चिचियाइ छै? मिठू, हाँ? मिठू, कनिके देर रुक जो, बस कनिए देर रुक जो तब देबो। हे भगवान, ई मालियो कते फोन करे छथिन। 50 गो डलिया ओनाहिते बनि जाइ है, टाइम लगै छै बनऽ में ना, आ से फोन पर फोन करे छथिन। बनतै तऽ हम पहुंचा देबै। बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। ये चलो पटियाली। हाँ लक्ष्य रुपये वाली है। ये बहन केना छै ये बाबू? केना रहतै, देखबै तऽ करै छियै, बीमार से ग्रसित छै, दवाई करेबते करेबते हम परेशान छियै बहिन, की करू? ई बात तऽ सहिए कहै छै बहिन, बीमारी के घर में तऽ पैसा लगबे करै छै। एगो बात कहू? की कहै? चलू ने बाबा धाम। बाबा धाम? अहाँ सब हाँ। बाबा धाम जा रहल हम छियै? दुनू प्राणी हाँ बाबा धाम बाबूजी, जा रहल बाबे बाप छियै। धाम जाइ छियै। अच्छा, लेकिन ये बहिन, हम कहाँ से जा पेबे बाबा धाम? हमरा पास ने पैसा कौड़ी ने कुछो, एगो बेटा या घर में, एकरा लऽ कऽ केना के कहाँ जेबै हम, अहीं कहू तऽ। ये बहिन, बाबा के महिमा अपरम्पार रहै छै, आ हुनका से जे चीज मांगबै ने से सब पूरा इच्छा होइ छै आदमी के। आँय? आँय, लेकिन बहिन, फिर भी बाबा धाम जायके खातिर तऽ पैसा रुपया चाही, और बिल्कुल नहीं छै हमरा पास। माली 50 गो डलिया के ऑर्डर देने छथिन, अगर डलिया बीन कऽ हम देबै हुनका तब किछु पैसा होतै, लेकिन अखन केना होतै? नहि होतै हमरा ये बुते बहिन, जायल। इन्ने सुनू ने, एक बात कहै छी। की? इन्ने हम ने, इन्ने हम। की कहै छथिन, कहू। उठू ना, कहली या हाँ। किछु पैसा हेत ना अहाँ लगुन? नहि छै ये। अरे तनको मन के तऽ हेतै ना। अहे आँय? हम अपना मर्दा से चोरा के धैले छी पैसा कौड़ी। अहाँ चलू, आरो अहाँके हेत आरो हम दे देब। आ दुनू के मिल के बाबा धाम घुमि लाग। बाबा धाम जाइ छै बहुते पुण्य के काम होइ छै, आ जब ने भगवान से अहाँ जे मांगबै से पूरा होइत। सच में कहै छी बहिन, चलू ना। ए बहिन, जाइके तऽ हमरो बड मन यऽ कि हमहूँ बाबा धाम जैती, लेकिन ओहि ला पैसा रुपया चाही तऽ हमरा पास बिल्कुल नहि छै। हाँ, एक बात भऽ सकै है, माली हमरा 50 गो डलिया के ऑर्डर देने छथिन ना, अगर ओ डलिया हुनका दऽ देबै तऽ किछु पैसा भऽ जेतै हमरा पास। ये बहिन, तऽ किछु पैसा अहाँके भए जायत आ किछु पैसा हम अहाँके दे देब। बाबा के महिमा अपरम्पार है बहिन, अहाँ बाबा से जे मांगबै से अहाँके इच्छा पूरा करत। हाँ बेटा। हमहूँ जेबै बाबा धाम। ये बहिन, हम बेटा के लऽ कऽ केना जेबै बाबा धाम? रास्ता तऽ बहुत कठिन होइ छै उम्हर के, केना के लऽ कऽ जा सकबै हम? भौजी, एकरा लऽ जेबै तऽ परेशानी भऽ जायत रास्ता मे। ये बहिन, हिनकर ने बौआ के पड़ोसी के घरे धऽ दियौ, आब उधर से तऽ फेर लिअब अपना घरे। नहीं बहिन, नहीं, हमरा बगैर हमर बेटा एक मिनट नहीं रहैया। कनी देर लागना में छोड़ के चल आयल छलियै, सब टुकड़े टुकड़े तऽ हमरा लग चलि अबै, हम जे छोड़ के चलि जेबै तऽ केना हमर बेटा रहत? ये बहिन। अपन बेटा के छोड़ के नहीं हम जा जाओ अहाँ सब। ये बहिन, बाबू। चलू ना, सुनू ना, कथी कहै छै, कते टा पहाड़ पर चढ़े के पड़ै छै, कते भीड़ रहै छै। आँय, ओहि भीड़ में बौआ के लेके जेबै तऽ बौआ से तऽ चलाहू नहि होइया। ये बहिन, लेकिन हम अपन बेटा के छोड़ के कहीं नहीं जाब, कहीं नहीं। के देखते एकरा? आँय, के खाना पीना खिएते पिएते? हाँ, ये एना नहीं बहिन, भऽ सके है। सुनू ना, अपन कथी बेटा के लऽ कऽ हम चलू। इहे बात तऽ हम कहै छी, जब बौआ जिद्दी करे है तऽ बौआ के ले ले चलू, कखनियो अहाँ गोदी में धलबै, कखनियो हम गोदी में धलबै। हाँ। आ दुनू के लेके चलू। जादे बुझै छियै, जादे अहाँ बुझै छी। रास्ता में लिअ पड़तै, कहबै हमरा नहि हैत तऽ हमरा नहि हैत। अखन तऽ कहै छै चलै लऽ। अकेले जे दुनू कोई बोल बम बोल बम कर जते तऽ कोठा बुझते जे अपना सब बाबा धाम जाइ छी, आ चार पटेल दीदी जे रहते साथ में तऽ चार कोई हो जेबै बाबा के नगरिया, बोल बम बोल बम करते चलि जेबै। चले बहिन, चलू। तऽ बढ़िया या लैके या तऽ लऽ लियौ, आ परेशानी हेबे करत भरि रास्ता। अरे बाबा के महिमा अपरंपार है, जे हेतै से ठीके होतै। चले बहिन, चलू। बेटा, बाबा धाम जेबा? बहिन, कते मजा आते रास्ता में, आ? अब आए छी, चलो चल जल्दी तैयार हो। बोल बम बोल बम। ठीक छै, ठीक छै। मालिक के फोन कऽ के बजा लै छै, जे भी डाली बनल छै दऽ दै छै, पैसा हुनका से लऽ लै छै आ तब चलै छै। चल चल चल, तैयार हो, चलू। बोल बोल बम बम बोल बम। बोल बम बोल बम। बोल बम बोल बम। बोल बम बोल बम। बम। जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शिवाय, ओम नमः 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 शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। यो मनसुखा बम। हाँ बम। दंड प्रणाम करते हुए जा रहल छियै बाबा धाम। हाँ, देखे छियै, दंड प्रणाम करते जा रहल बाबा नगरी। आयो सब बेर हमरा सबके साथे जाइ छलियै कांवर लऽ के, एहि बेर में हमरा सबके साथे नहि जेबै? ये बम, बाबा के मन्नत मांगने छलहुँ, कहने छलहुँ यौ बाबा हमरा एगो बेटा दऽ देब तऽ हम अहाँके दंड प्रणाम करते अहाँके नगरी आयब। आ देखियौ बाबा के महिमा, एगो बेटा भेल, आइ हुनके लिए दंड प्रणाम करते जा रहल हन बाबा नगरी, दंड प्रणाम करते जा रहल हन बाबा नगरी। आइयो दंड प्रणाम करते हुए जा रहल छियै, से एहि जन्म में अहाँ पहुँचबै बाबा धाम? केहन बात करै छी बम, अरे बाबा के महिमा तऽ अपरम्पार छै, हुनकर नगरी केहन केहन लोग नहि पहुँच जाइ छै, तऽ हम किया नहि पहुँचबै बम? आइयो हम तऽ एते देहगर धसगर छी, मोटगर छी, से तऽ हमरा चलले नहि जाइ है। आँय, एक डेग चलै छी तऽ हमरा टांग दुखाय लगै है। अहाँ जे दंड प्रणाम करते हुए जइबै तऽ अहाँ पहुँच पैबै बाबा के नगरी में? अरे तेकर दिन तऽ अहाँ किया कहि रहलिन बम? अरे बाबा के महिमा बाबा ही जाने। बोल बम बोल बम। जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। गिरदाय गिरदाय, बड्ड हम थाकि गेलहुँ हँ, हमरा बुते एते नहि चलल जाइ है। आ ई सुखायल टटायल कहै बाबा के नगरी में पहुँच जेबै। बुझो नीक नीक लोक तऽ पहुँच नहि पाबै है, आ ई कहाँ से पहुँचतै? जा अपने पछतैबा, नहि पहुँच पैबा तू। गेदाय गेदाय, हमरा बुते तऽ चलल नहि जाइ है, ताहि दुआरे सोचली कनी देर आराम कऽ लै छी, आराम कऽ लै छी एतऽ पर बैस के। सुनै छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखिया के करै छै उधार गे बहिना, दुखिया के करै छै उधार। सुनै छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखियन के करै छै उधार। अरे बाबू, ये बहिनी, ये पकड़ तो। रे बेटा, अरे सुनाला, केना के गिर गेलै भगवान। बाबू, चोट लग गेल बेटा के, हमर चोट लग गेल। हे भगवान, ये बहिन, ये उठाओ ना, उठाओ ना। बेटा गिर गेल ये बहिन। तोरा मना करै छलियौ नहि लैला से लऽ लेली, से 2 मिनट में पहुँच गेल आ भरि दिन ना पहुँचऽ पड़तै। यहाँ जरल आदमी लखन कला जरैत रहै छी, देखियौ सब बाबा पार लगतै। ठीक छै ना? हार लगेतै। चोट लागि गेल बेटा के, चोट लागि गेल। मना करै छली तोरा कि बेटा तू नहीं जो, लेकिन तैयो तू चलि एले। हे महादेव, हम तो है बौराहवा के पार लगे ह ते बहन, कनी पकड़ू तो हमर बेटा के। उठो उठो बाबू। बाबू हमर उठो। हाँ, नीक से डंडा पकड़, नीक से चले, नीक से। बहन, कनी हमर काबर देने रहू। ठीक। हम बेटा के संभाले छी। चल। चल। बोल खबरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बोल खबरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। साधारी पार करेंगे। ये चलो पटेल बहन, ये रुको ना। ये की भेल? बाबा पूरा दीदी यहाँ ये दूर जाओ, अहाँ तऽ एक नंबर के खेलाड़ छी। आँय, हमरा तैयार करा देलहुँ आ खाली 2 मिनट में आबै छियै, कतऽ चलि गेल छलियै ये? ये बहन, की कहू, चल गेलै चौरापट्टी वाली बहन के संग करेला। उ तऽ जाय ला तैयार नहीं रहलखिन हँ। कते जिद्दी केलिए हन, कते मनेलिए हन, तऽ जाय ला तैयारी भेलैया। आ हुनका जे तैयारी कऽ के गेली अहाँके अगना, तऽ सुनली कि अहाँ चलि गेल छियै। तऽ की करू, अहाँके हम इंतजार करतहुँ? आँय, चौरापट्टी वाली अहाँ? हाँ। बुझियौ, इएह साड़ी पहन के जेबै बाबा धाम? आइए, ई साड़ी तऽ अहाँ घर अंगना में पहिरे छलियै हँ। बुझियौ तऽ लोक तीरथ करे ला जाइ है तऽ बढ़िया साड़ी पहिर के जाइ है कि इएह घर अंगना में जे पहिर लै छी से? देखियौ तऽ हमरा, हमरा देखियौ तऽ, पियर पियर साड़ी, दिलवा ले गइल पियरी फरक वाली, दिलवा ले गइल पियरी फरक। हमरा सबके देखियौ कते सुंदर से साइज धज के जाइ छियै, अही नहि छी, सब दिन खाली पेटबे कि लटबे। ई नेंगरो टेंगरो जैते बाबा धाम? ई अपाहिज कहिया तक पहुँचतै? आय, अरे अकेले जैतो रह तऽ बात दोसर छलै, आ ई नेंगरा टेंगरा जैते। गे मैया, गे मैया, हमरा तऽ हँसियो लागैया। बहिन, एना किया बजै छी अहाँ? आँय? तऽ एना नहि बाजू तऽ केना बाजू? आँय, सोझ साझ तऽ पहुँचिए नहि पाबै है बाबा धाम, आ ई अपाहिज लेंगड़ा टेंगड़ा कतऽ से पहुँचतै? हमरा तऽ हँसी आबै है। एगो सुखलका जे है मनसुखा, से कहाँ दुन दंड प्रणाम करते हुए गेलै है। हम ओकरा कहलियै कि तू नहीं बस पकड़ ले तब हमरा तू कहि दिए। ये बमा पुरान दीदी, एना नहीं हंसे के चाही। बाबा के महिमा अपरम्पार है। अरे केहन केहन आदमी जाइ छै से बाबा के धाम में पहुंच जाइ छै। अहाँ एहन बात अहाँ के नीक नहीं लगे। अहाँ के दोसर काज खोबत करके आदत है ना? आदत है क्या? आय, कखनो हमरा दोसर छी, कखनो मन सुखा गेल तऽ ओकरा दोसर लिए। कथी है ये? आय, इएह करला लेलिए कंधा पे काबर? जब लोग कंधा पे काबर उठबै है ना तऽ बोलबम बोलबम के नारा लगैबते जाइ है, ई नहीं कि दोसर काज खोबत खोब करे है। आ नेंगरा टेंगरा हमर बेटा किया कहै छियै? आय, सब अपना अपना धर्म से बाबा के दरबार पहुंचे छथिन, बुझलियै ना? बेसी यहाँ बकर बकर नहीं करू। सबके अपन अपन श्रद्धा छै, जेकर जेना जेना श्रद्धा छै ओना ओना अपन बाबा धाम पहुंचल जाइ छै। अहाँ किया बीच में हंसै छियै? आय, बाबा के महिमा अपरम्पार छै, सबके पार लगाबै छथिन, बुझलियै ना? दोसर के देख कऽ हंसू नहि। कहाँ दुन बाबा के महिमा अपरम्पार छै तऽ कहाँ बेटा के ठीक कऽ देला? आँय, नंगरा टेंगरा के, अपाहिज के, मुँह टेढ़ गोर टेढ़, आँय, तऽ ठीक कऽ दैत रहे ना बाबा? आँय? अहाँ से तऽ मुँहे लगा नहीं बेकारे। तऽ नहीं लगाओ ना मुँह, के कहे लगावे ला? अरे जाओ बाबा के दरबार में आ तब देखै छी कहाँ अहाँके बेटा ठीक भऽ जाइए। अहाँ के बुद्धि तऽ भ्रष्ट भेला कि निकलल छी देवघर के रास्ता में एहन पाप करै छी से पाप कर। चल बेटा, चल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। जल भर के लाएंगे, बाबा को चढ़ाएंगे। जल भर के लाएंगे, बाबा को चढ़ाएंगे। डमरू वाले पार करेंगे। त्रिशूल वाले पार करेंगे। जटाधारी पार करेंगे। सुनल हे भगवान, बेटा, अरे बाबू, डमरू वाले पार करेंगे, जटाधारी पार करेंगे। गदैया गदैया, हमरा दूसै है कि हमरा बेटा के एना नहीं कहो, जा गिर गेलौ अर्रा के। हम तऽ कहलियै मरि गेलै। हमर बेटा के पार ना बाबा लगबथिन, अते अहाँ हंसू नहि, हंसल मुँह हंसल। कहादन बाबा पार लगैथुन हिनकर बेटा के, कहे नहीं है। बेटा, बाबू, उठ बेटा, हिम्मत रख, हिम्मत रख, बाबा सब ठीक करथिन। उठ, बोलू, बोल बम, बोलू, बोल बम, बोलू, बोल बम, बोल बम, बोल बम, बोलू। ला पकड़ तो। जाने समझे कखन सब तबाह होने, अब कखन पहुँचबी से नहीं कही। अरे कखन पहुँचबै, बाबा के नगरी पहुँचबै ने, किया अहाँ ओना करै छी? बार बार किया नहि फोन करै करै छियै? किया नहि किया? कते परेशानी होइ छै। परेशानी छै तऽ की हो गेल? कते नीक रहिते रहे, दिन आदमी साथे रहिते रहे। अहाँ तऽ चुपे रहू, 24 घंटा हाँ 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 करै छी। बाप रे बाप, जाइ छी बाबा हियाँ, खाली गलत सलत सोचै छी। बाप रे बाप, धर्म अहाँ बड कमाइ छी। धर्म बड़ा दीदी कमाइ छी। दीदी करै छी, पहिले छली हमर दोस्ती, की भेलै बेटा? अब चौरा पट्टी वाली के दोस्ती भी भऽ गेलै। अरे दोस्ती के बात नहीं है। अहाँ सब हल्ला बंद करबै? आँय, कैला हल्ला करै छियै तैया? कथी लागल है अहाँ सबके? कैला तऽ हंसै छियै? अरे हमरा दुख है, हमर बेटा नहीं चल पाबै तऽ अहाँ सब मदद करती हमर। अगर कनिको दया धर्म दिल में रहत ना तऽ कहती लाचार पट्टी वाली, कनी काल अहाँके बेटा के गोदी में लऽ कऽ चलै छी। लेकिन से तऽ नहि हम होइया। एकर बेटा के कहाँ दूर गोदी में लेबै, हम अपने फच सना बैस जायब। एकरा लेबै नेंगरा टेंगरा के 50 किलो से ऊपरे के होतै। लेकिन बाबा हमरा में हिम्मत देने छथिन अपन बेटा के तऽ लऽ लिअ, कन्हा पर बैठा लिअ ने। जरूर लेबै, और बाबा के नगरी लऽ कऽ अपन बेटा के हम जेबै। आ बेटा, जाउ, बाबा के नगरी में बाबा ठीक कऽ देतै अपाहिज के, नेंगरा टेंगरा के। चल, बोल कबरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कबरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कबरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया जाना जरूर है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः, जय महादेव, महादेव, महादेव। छोट छोट रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। छोट छोट रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। रो न जाइया यौ बाबा, बोललो न जाइया। चललो न जाइया यौ बाबा, भूललो न जाइया। छोट छोट कर गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। डर लगैया देखी जंगल झाड़ी, ऊंच नीच रास्ता बाबा पहाड़ पहाड़, रही रही ठेस लगैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। रही रही ठेस लगैया यौ बाबा। अरे चला बेटा, अरे बाबू रे, हे भगवान। ये चौरा पट्टी वाली, हम कहै छी दुनू माय बेटा बस पकड़ लू आ चलि जाओ, नहीं पहुंच पाएब अहाँ सब बाबा धाम। नहीं दीदी, जब अते दूर चलि एलियै तऽ हिम्मत नहीं हारबै हम बेटा। अरे केना जेबै, बेटा तऽ चलिए नहीं पाबै है, तऽ बाबा धाम में केना जल ढारी करबै? आँय? सब होते, अहाँ दोसर के नहीं देखो, अहाँ अपन देखो। हमर बेटा जल चढ़ेते। बेटा उठ उठ, हिम्मत नहीं हार बाबू रे, हिम्मत नहीं हार। बस तू अपन हिम्मत नहीं हारिया, हिम्मत नहीं हारिया। बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। त्रिशूल वाले पार करेंगे, डमरू वाला पार करेंगे, जटा वाला पार करेंगे। बोल बम, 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 बोल बम। बोल आराम से। ये चौरा पट्टी वाली हमर बात मान लू अहाँ। अहाँ जिद तो नहीं रहू। थामू। अरे अहाँ नहीं जा पाए बाबा धाम। अरे हमेशा अहाँ खाली ओ सुबह बात होले, कभी कभी सुबह बात चुप बोले, ना, छत्तर जब चुप सब रहिए। तेरी भाषा बोले। डेली टाइम खाली अहाँ पिन मारैत रहै छी। हम पिन मारै छी? नहीं मारै छी पिन तऽ। बोल बम। लोग बाबा हियाँ जाए तो बाबा के नाम ले, यहाँ तभी सब उनका जरे फुटे वाला। लंगड़ा टेंगड़ा कथी बेटा बाबा धाम जल चढ़ावेला। बोल बम, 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 कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। ठीक है, लागे छै कि कोई बम बेहोश भऽ कऽ पड़ि रहल छै। हे भगवान, केना होतै आब? हाँ, एहि बम के मदद करबाके चाही। हाँ, मदद अरे करबाके के चाही। रहतै, मनसुखा बम छै। हम कहले छलियै यौ, दंड प्रणाम कऽ के नहीं जाउ बाबा नगरिया, नहीं पहुँच पाएब। तऽ नहीं, हम बाबा के जल ढारे ला जेबै। बाबा के की जल ढारतै, अपने मरि रहल छै। अहाँ ने हर बात में ताना मारने के किया नहीं छोड़ै छियै? दिमाग में अहाँके की भरल यऽ? दिमाग हमर नहीं, दिमाग अहाँ सबके खराब यऽ। अहाँ सबके 20 मरते कहली कि ई अपाहिज बेटा के नंगरा टेंगरा के लऽ के नहीं जाउ बाबा धाम, हमर बात नहीं मानलिए। जा देखियो मनसुखा बम के, आँय एकरो कहलिए यौ नहीं जाउ दंड प्रणाम करते हुए, तऽ नहीं ये हम जइबै, आँय बाबा के जल चढ़ेबै। बाबा के की जल चढ़ेतै, अपने जे खून बकैर के मरि रहल है। बम्मा वाली, इंसान जब धर्म के रास्ता पर चले छै ना तो बहुत कष्ट मिले छै, लेकिन फिर भी हमेशा जीत धर्म के ही होइ छै। देख लियो हमर बेटा चलते चलते कहाँ से कहाँ तक चले ले और बाबा के दरबार तक जरूर पहुँचते और बाबा पर जलो चढ़ेते। देख लेबै आँख खोल के, यहाँ देख लेबै। चल बेटा चलू चलू, देखियो जेना ई गिरलै ना तेनते अहूँ के बेटा गिरत। चलू चलू चलू। बिल्कुल नहीं, हमर बेटा जेतै आ जलो चढ़ेते बाबा के। चल बाबू, हिम्मत नहीं हार तू। पानी, हे भगवान, ये जंगल में हम पानी कहाँ से लबिए? ये बहन। हाँ बहन। अहाँ के झोला में पानी है की? नहीं बहन, पानी लेकर तो हमहूँ नहीं एलिए, पानी तो बिसरा गेलै लेबे के बोतल। हे भगवान, हाँ, पानी नहीं। हाँ नहीं, पानी नहीं छे। यहाँ सब चलब कि नौटंकी करब? अरे बहन, देखे नहीं छै, एगो बम बा गिरल है, एगो बम तो प्यास लागले, छोड़ के केना चल जाए? तऽ करैत रहू। एगो बेमारी सब नाटक सीख लेलकै, नाटक। जा रहल छी हम अकेले, बढ़ रहल छी हम। भगवान एकरा एते कते घमंडी दे देने, ई एक नंबर के घमंडी। बाबू रे बेटा, सुन ला ये बहन, ये पकड़ तो बाबा, सुन ला रे बेटा। बबुआ रे की करू हम, कहाँ से पानी लबिए हम? इस जंगल में तो कहीं कुछ नहीं दिखाई छे, कहाँ से पानी लबिए? ये बहन, गाँवो ने केम्हरो लौकै छै जंगल में। अइयो बुआ, कनी एक काम करू, अत बैठू तऽ हमर बेटा ला बैठू तऽ। हाँ, हमरा तऽ बुझि पड़े हाँ कि इहो बम पानि के चलते प्यास से मूर्छित भऽ कऽ गिर पड़लै, बेहोश भऽ गेलै। ये चलू ना, चलू ना कतौ अपना दुनू कहीं देखै छी, कहीं ना कहीं से पानी लबै छी। रुको, कामर धो दै छै पहिले। राखू तऽ, चलू चलू, कौन सा पानी लऽ कऽ आबै छी? अगर नहीं लऽ कऽ एबै तऽ प्यास के मारे हमर बेटा पीछे वाला गाँव में देखने छली कल। चलो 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 चलो, कहीं से न कहीं से जरूर लऽ कऽ एबै। ई बौआ है, हमर बेटा के देखैत रहब, ध्यान रखब कनी। दे देखबे देखबे, इहो बम के देखैत रहबै, दुनू के हम देखबै, दुनू के देखैत रहबै। किया हम दुनू के बस गेली आ जहिना पानी मिलतै हम से लऽ कऽ अबै छी। किया लऽ कऽ अबै छी बेटा? आबै छै पानी लऽ कऽ, हम आबै छै पानी लऽ कऽ, घबराइहा नहि बौआ। कनिको। आबै छै लऽ कऽ पानी, आबै छै बम, बम आबै छै पानि लऽ के। कन सुखाइ छौ? आबि रहल छै बम, आबि रहल छै पानि लऽ के। की कयल जाय, कखन गेलै हन? गेल छै बम, गेल छै पानि ला, पानि ला गेल छै। केता केता पूरा चारू बगल देख गेलै, कतौ पानी नहीं छै ये बहिन। ये बहिन, एहि जंगल झाड़ में कहाँ पर पानी मिलत अहाँ? यहाँ तक अगर पानी मिलता हमर बेटा प्यास के मारे मर जात। की हम करू ये बहिन? की हम करू? कहाँ देखिए, कहाँ से पानी? पानी पानी छै बहिन, पानी छै तऽ ई गंदा पानी पिएबे बौआ के? आँय, जैसे कते कादो कीचड़ है। ना, हमरा बेटा के जान बचबे के खातिर कोनो पानी पिया देबे हम। पानी छै ना, बस भऽ गेलै। गंदा रहे साफ, हमरा नहीं मतलब। लऽ के जाइ छी अपन बेटा के, हम प्यास बुझा देबै। ले लिअ, हमहूँ ले लै छी। आउ, चलू चलू में, चलो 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 छी, चलो चलो। ये बहिन, हाँ, चुरुक में तो जाते जाते पानी खत्म हो जाए। तऽ की करबै? हे भगवान, जल्दी चलू ना बहिन, तऽ फेर पानी गिर जेतै। नीक से पकड़ने रहो, नीक से पकड़ने रहो। सबटा पानी गिर जाइ छै, केना के लऽ के की करबै बहिन? बोतलो उतलो नहि जे पानी भरल ने। गाँव घर जे केकरो से लोटो उटो मांगे। अचरा में, अचरा में पानी। हाँ, अचरा में पानी। ये बहिन, एहिमे तऽ पानी और बने करे है। अब की करबै? अब हम की करू? अब हम की करू? डबल कऽ लेबै तऽ अइतै पानी। ये बहिन, साड़ी में पानी नहीं आ रहा छै, देखै छी ने पानी केना गिर जाइ छै। बहिन रुकू, कुछो, हम तऽ पानि लऽ कऽ जेबे करबै, पानि लऽ कऽ जेबे करबै। बहिन, ये दौड़ते चलू, पहुँच जेबै तनको ने तनको पानी दऽ देतै। चल। कते देर भेलै पानि लए गेलै हन, से अभी तक नहि आबि रहल छै। एतऽ प्यास से बगे छटपटा रहल छै। जाके जाइ छै देखै लए, तब हवा भाग लागत। चुना लाल बम, अहाँके प्यास लागल है ने? देखियौ, हम अहाँके लेल जल लऽ के एलहुँ यऽ। ई जल पीबते अहाँके मन शीतल भऽ जायत, शीतल भऽ जायत। पर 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 ई लिअ जल और अपन प्यास बुझाउ। चुना लाल, अपन प्यास बुझाउ। पर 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 ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। आब तऽ हम अपने छै ठेलाओ भऽ जाइ छै, तीन लाथिए के ठेला भऽ जाइ छै। तीन लाथिए के हम गिनो लै छियै। हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, हम ले कर गेलै, हम ठीक भऽ गेलियै ना ना, हम ठीक भऽ गेलियै ना ना। बाबा, अहाँ के छी? देखियौ ने, अहाँके जल पीबते मातल देखियौ हम ठीक भऽ गेलियै। हमर मुँह सब सब घूमल छलै। हम प्याल नहीं हमरा लोय पहुँच छलै, लाठी से चले छलिए। अच्छा देखिए ना, हम सबटा ठीक भऽ गेलिए। बाबा अहाँके जल में बहुते शक्ति छलै, जखन जे हम अहाँके जल पीलू हम ठीक भऽ गेलिए। हाँ। चूना लाल बम, हमर जल में शक्ति नहीं, अहाँके भक्ति में शक्ति छल जे हमरा ओतऽ से एतऽ तक खींच के आनलक। ई बात कहलिए बाबा, सही बात कहलिए। अब तो हम ठीक भऽ गेलिए, अब तो ठीक भऽ गेलिए। अब तो हमरा कोई नहीं ताना मारते, कोई नहीं ताना मारते, अब तो कोई नहीं हमरा नेंगला करते। हाँ, हमरा जब कहै छलै मुँह तेल का नेंगला, ए जो बम हमरा माय के खिंचाबै छलै, कहै छलै ई नेंगला कहियो तक नहीं पहुँच पेते, कहियो नहीं पहुँच पेते। आब हम तो चुप चुप पहिले दौड़ते दौड़ते बोल बम करते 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 पहुँच जेबै, चुप चुप पहिले बाबा धाम। ए, ए, बाबा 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 तऽ एखन ते एतै चले बैठल, तू लते बाबा कतऽ चलि गेलै बुझा, एखन ते चले बाबा आ तू लते मंचुका चाचा कहलिया कि हमर थकनी दूर भऽ गेल, जेना बुझाय कते हम पानि पीने छी। मंचुका चाचा, मंचुका चाचा कहलिया कि अखन बाबा एतऽ बैठल छलै, कतऽ गेलै तू देखला? कोन बाबा? हम कोनो बाबा के नहीं देखलियै बुझा बौआ। बुझा आले तू एतऽ छूतल छलै, हम एतऽ बतियलियै बाबा साथे। आ तू कहै कोन बाबा? तू लगते बैठल छलै, हम एमहर घुमलियै कि एमहर कतऽ तुम चलि गेलै बाबा, बाबा? हमरा देखबे नहि करले कोन छियै। बाबा छलखिन? केकरा से बतियेलै? बुझा हम तो देखबो नहीं केलियै। देख ओ ठीक भऽ ओ गेलै। बुलबा बाबा चले, चांदन ने छब लगेने चले, मुलेता बांधने चले। हाँ। पानी पी ले, पानी पी पी ले, अचर भेज एकलो ने छै। ए, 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 देखी ना हम ठीक भऽ गेलियै, हम तऽ पानिओ पी लेलियै यार तऽ। हाँ। बेटा? हाँ। तू पानी पी लेलही? हाँ, देखी ना, देखी ना, अब हम चलि सकै छियै, बढ़िया से चलि सकै छियै, अब बिन लाठी के दौड़ सकै छियै। देखी ना, अब मुँह से बाजि सकै छियै, अब नहि हमर मुँह सब पियले। ये केना भऽ गेलै? कहाँ कहाँ ने भटकली, कतऽ कतऽ तोहर इलाज नहीं हम करबोली, से तू ठीक नहीं भेली। हाय अचानक केना ठीक भऽ गेलै रे बेटा? अचानक मैं की बतैयो तोला, ये तू जब गेली पानि आनले तो हम तो पानि पानि करते करते बेहोश भऽ गेलियै। ओते भए गेल में एगो बाबा आयल छलै। बाबा आयल छलै आ बाबा चांदन केने छलै आ दाली सब पाकल पाकल छलै आ हे मुलत्ता बान्हने छलै। उएह कहलकै जे अहाँके प्यास लागल यऽ, लिअ पानि पियू। पानि उमला पियलको, बुझियौ एते शीतल जल छलौ, एते शीतल गंगा जल जकाँ छलौ एकदम। आ उ जल पीते मातल में हम सबटा हमर ठीक भऽ गेलै, प्यालो ठीक भऽ गेलै, मुँहो ठीक भऽ गेलै। बहिन, ये बहिन, अहाँके तऽ खुश होइके चाही, अहाँके बेटा देखब नीक भए गेलै। भगवान के कृपा, भोलेनाथ के जय हो। भोलेनाथ महादेव जी, महादेव, हे भोला बाबा, हे भोला बाबा, हे कहाँ चल मेरे बेटा, कहाँ चल के? मैं हम अत्ता चलिए बाबा, आइए अत्ता, अत्ता चले अत्ती। हां हां तो यार चल के ना, हां तो यार चल के ना। हे महादेव, महादेव आयल छलखिन, महादेव आयल छलखिन, महादेव। चैन में हम मान घुमलिए, ई हमर छप छिन बिलाइयो गेलै तुरंत। महादेव छलखिन, अपने एलो हमरा दर्शन नहीं देलो, हमरा सुतले छोड़ देलो। कम से कम महादेव हमरा दर्शन तो दीतू, दर्शन तो दीतू। हे भगवान, हमर बेटा ठीक भ गेल, हमर बेटा ठीक भ गेल। हम ठीक भ गेलिए, हम ठीक भ गेलिए। आब तऽ दौड़ते दौड़ते जेबै बाबा धाम। हाँ, बोलबम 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 कॉलेज जेबै। हाँ। अरे बेटा, पता नहीं तू कौन सा धर्म के नहीं चले जे तोरा आइ को महादेव जी दर्शन देलखुन। माय गे, ओ महादेव छलखुन? हाँ बेटा। के तऽ महादेव ओहन होइ छथिन? बेटा, हुनकर रूप अनंत छै, वो कोनो न कोनो रूप में आबि के ना अपन भक्त के सहायता जरूर करे छथिन, जरूर। कखनो अपना भक्त के संकट में नहीं देख सके छथिन। हाँ। ते के मतलब मैं हम जाग जाग बाबा के दर्शन हम पाबि गेलिए, पाबि गेलिए ना? हाँ बेटा। हे महादेव, जय हो महादेव, जय हो भोला बाबा, जय हो भोला बाबा, जय हो महादेव, जय हो बाबा बैजनाथ की, मैया पार्वती की, बाबा बासुकीनाथ की, बाबा अमरनाथ की, बाबा बैजूनाथ की, बाबा कुशेश्वरनाथ की। हर हर प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, एक छोटा सा प्रयास केलहुँ हन ई भक्ति वीडियो बनाबऽ के। अगर कोनो प्रकार के त्रुटि हेतै तऽ अपने सब क्षमा करब और वीडियो अगर नीक लागल हुए तऽ जरूर लाइक करब, ज़्यादा से ज़्यादा शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब, ताकि इएह तरह के ढेर सारा वीडियो बना के अपने लोगन के बीच में देते रहब। दर्शक बंधु, बहुत सारा आदमी धर्म के रास्ता में निकल जाइ छथि, रास्ता पेरा में जाकर दोसर के अदखोई बदखोई, दोसर से लड़ाई झगड़ा, दोसर के देख के हंसै छथिन। कंधा पर में कावर छन, जल भरने छथिन, लेकिन फिर भी दोसर के उपन्यास करैत रहै छथिन, दोसर के देख के हंसैत रहै छथिन। इएह सब एहि वीडियो में देखेलहुँ हन, लेकिन एना कखनो नहि करबाक चाही। दोसर के देख के कखनो नहि हंसबाक चाही। अहाँ कांवर लऽ कऽ जाइ छी देवघर, रास्ता में अगर कोनो कांवरिया अगर लचरल छै, कोनो मजबूर में छै, तऽ ओकरा अहाँ मदद करियौ, ओकरा साथ में लऽ कऽ चलियौ। देखियौ, धर्म जरूरी नहि छै कि अहाँ देवघर जाकऽ बाबाके जल चढ़ेबै तऽ धर्म हेतै। नीक कर्म केलासँ भी धर्म होइ छै। सबसँ पहिले तऽ कर्म नीक करियौ, तब आगे धर्म हेतै। और बात रहलै बाबा भोलेनाथ के, बहुत सारा आदमी लिखै छथिन कमेंट में कि अहाँ सब बस अंधविश्वास के बढ़ावा दै छी। एहन कोनो बात नहि छै दर्शक बंधु, अंधविश्वास के हम बढ़ावा नहि दै छी। आ ई कहियौ, जब भगवान नहि छथिन तऽ एते बड़का संसार कोना छै? और जे भी सच्चा हृदय भक्ति भाव सँ बाबा भोलेनाथ के पूजा करै छथिन, ओ अगर मजबूरी में रहै छै तऽ बाबा कोनो ने कोनो रूप में जरूर हुनका मदद करै लए अबै छथिन। अहाँ सब एहि बात के कै परसेंट सत्य मानै छियै, जरूर कमेंट में बतायब। अहाँ सबके भी जीवन में अगर कोनो एहि तरह के घटना भेल हुए, ओ बात अहाँ साझा करब कमेंट के माध्यम से। और फेसबुक पेज पर भी वीडियो देखबाक लेल मैथिली कॉमेडी घोरबा और चुनालाल कॉमेडी के पेज के फॉलो करू और ओतौ भी हर रोज नया वीडियो देखक मिलत। फिर एक साथ नया वीडियो लऽ कऽ मिलब एक साथ। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।